हमरा दियाद में झगड़ा लगबै छै। आइ करही बा, सुन ले, आब हमरा सब संगे तोरा रहनाइ नहीं होतौ। भिन भऽ गेलै, अकेले जो जतऽ मर कट कमो खटो नहीं है जरूरी। चलू, चलू, चलू। एक चलू। दिन ना कुत्तो के दिन अबै, बुझलियै? तो एगो कुत्ता छै जे झगड़ा हँ, छी लगबै छै। कुत्ता, सामने है, मगर सामने। सच की ये केहन भऽ गेलै हमरा बौआ? हमरा सही में कहै छै, हमरा विश्वास नहि छल हमरा भैया भौजी पर जे हमरा जरे एना कर। ये केना खरे खरे बात पलट देलकै या? देखलियै, बेटी के मूड़ी पर हाथ धऽ के क्रिया खेलकै या कुत्ती। केहन मौगी है, घर में तो गोड़ टिकबे नहीं करी है, खाली अयोग ना ओयोग ना, बस कहाँ करम जे मन लगी है, इहो सब हम ही कर। तऽ सब दिन अही सब सफाई करै छी, ई सब बहार सोहार नीप पोत अही करै छी। सब दिन जे साफ करतियै तऽ ई सब हेतै लागल। अब उ जलम जाइ है तऽ की करिए? एक रत्ती कहिए देली तऽ पहाड़ तोड़ लेली। अहाँ से हम नहीं सकबे, जाओ घर में आराम करू, हम भैया। कर लेब। हाँ। लड़की देख के अयली, केहन है? आय, की है नहीं, लड़की नहीं पसंद हमरा, छाँटि देलियो। छाँटि देली या? हे, ओहने लड़की से बियाह करता है, हैं? एक तऽ एते मुश्किल से मिलल छलै, आब ओहो छाँटि देली, आब कतऽ हम खोजिए? एगो लड़की तकला ओहो मुश्किल से नहीं, हमार रहता कहने की तऽ ताकि ताकि दियौ ने। तऽ आब कहलकै ने तऽ आब ताकि देबै, तू टेंशन नहीं ला, जा अपन काम कर। हे भगवान, कैला हमरा जरे ना केला? ये कैला कोनी छियै? खाना उना खैलियै कि नहि? कथी खाउ? हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल, कथी खाउ हम? ये कमेली एते दिन, धन संपत्ति सब हमर भैया भौजी लऽ लेलक। ये की करबै? हैं, बहुते बेईमानी केलकै अहाँके भैया भौजी, हमरा सबके तऽ रहल नहि जाइए। हमने सोचलिए जे हमर भैया भौजी एहन होते, बाप मतारी जी का माने चली। हँ, पहिले कथी कहै छह? अब कतऽ जाउ? नहीं घर है, नहीं घरारी है, नहीं ढौआ है, कतऽ जाउ हम? चल ने घरे, 2 दिन से घरे केना ने जाइ छ? केना जैते? यहाँ के मतार बाप जे कुंडी मार के बैठल हवा घर में, आँय, भाई के कोनो एना करतै? चल न काका। गे भतीजी, कतऽ जाउ हम? तोहर माँ या तोहर बाबू एक बेर हमरा भाई कहिया सारा धन संपत्ति हमर लऽ लेलको, केकरा लऽ जाउ? चल न, वो ने पिता पीत खीस में कह देने हो तो हाँ। ये बौआ, ये ला याद के जो त सफाई दे छै ने, समाचार ला दियो गा। यहाँ के बाप मतारी यहाँ के लगा के क्रिया खा लेलक, लेकिन एकरा लूट लेलकै। केना जे करतै दोसर के बाप मतार, तऽ केकरा भाई भाई पर विश्वास काका, रहतै? चल न। ककरो नहीं। हाँ के माय गे, काका, दारू पीने छह? कथी करू आब? ओहिके अलावा कुछ होय हमरा? दारू पी लेली, कतौ मरि कटि जेबै आब। हे, कोन बात के है हमर? हमर के है जे हमरा लेल कनतै जे हमर बेटा ई? बाप मदर तऽ बच्चा में मरि गेल हमरा। चुप न। नहि कानू, जाउ आब घर। कते विश्वास कर चलियो हैं? कथी के कमी हो देलौ तोरा बाप मदर के आ तोरा कथी के कमी? तो हमरा कथी कहै छौ कि बाबू माय के कहब? मगर ये- बड़ बेईमान शैतान। ये ला एकरा समझाबै आबी, अपना बाप मतार के समझेबी तऽ कथी भऽ जायतै? जेनाहिते कहै छलै महीना महीना बौआ रो गोलगप्पा डौआ दऽ दे, हम ओना ढौआ पठा दै छली। ये बुझ तऽ यहाँ के नहीं हबै, एते टा के भऽ गेली आ दिमाग नहीं लगेली। अपने जब पैसा जमा करती तऽ कते नीक रहते। आँय, आजकल केकरा पर विश्वास के करी है? सारू। रीना गए। हे सारू। गे रीना। हाँ, ये। हल्ला के लिए सारू के निकल गेले सार। हाँ, केना हो अथी मेहमान, केना हो? ठीक है। ठीक है, या ना बैठ ने, एगो गप छल कर। केना कर ही गए? मेहमान के घर है, कखनो चलि अयतै तऽ चलि अयतै। तोहर जीजा के चालि बड खराब, बड खराब। बैठू अइया। खराब है हमर। आब दियौ मेहमान के। कहलियै कथी बौआ? हाँ दीदी। इम्हरका जते हमरा घर के काम सब छलैया, सब क्लियर कऽ लेली। कऽ लेली। सब बढ़िया कऽ लेली। हाँ, आब एगो बेटी के बियाह है, बियाह में अइहे ने। हाँ, आउ। ए, झट सारू, मट कऽ दे। हाँ, नमस्कार। एना ठीक है? ठीक है, एकदम बिंदास। कोन काम से एलियै से कहियौ ने मेहमान कहै के। छी। हाँ, कहू। कहली सारू, जे जमीन अहाँ नाम पर केने छली ने, से हमरा नाम पर कऽ दू आब। सारू। हाँ। कथी बजै छियै अहाँ? सही बात तऽ बजै छियै। जे जमीन अहाँके नाम पर छल ने, से जमीन आब हमरा नाम पर कऽ दू। हे, कोन जमीन? कोन जमीन के बात करै छियै अहाँ? कैला मजाक करै छियै सारू? बेटी के बियाह करबै के है, ताहि दुआरे कहली जे जमीन हमरा सबके छलै ने, से आब अहाँ हमरा हाँ, नाम हे, पर कऽ दू। जब में कुछो सब निवारा भऽ गेल, हाँ। ओ ओकरा जे है से देउर के साइड कऽ देलियै आब ओ नहि रहतै आब अहाँके कथी कहियै साढ़ू के नाम पर रहतै तऽ बेटी के बियाह ए, कोन जमीन सारू के नाम पर कर दिए बदल छी अहाँ सब कैला होते मजाक मजाक है। कर छी सारू देखू हम अहाँ से केला मजाक करब कैला हैं अहाँके केना नहि। बजै हो गे रीना केना बजै देखी तऽ हमरा तामस रहलै राति भेल जाइए छौरी हमर पागल जकाँ करै। देखू दीदी इज्जत करै छी ना तऽ इज्जत पाबऽ के सीखू ओना नहीं बाजू केना बजै गे रीना तो कुछो बाज न कही न तऽ हम कथी कहियौ ठीक है तऽ कहियौ कथी आगे कोन जमीन मांगै छी कहि दिया केना बजै छै मजाक ओना कतौ भेलैया देखी तोहर बहिन धी हो ना बेटिए तोहर बेटी के बियाह दान करबै ओहि दुआरे जरूरी लागल है। नहीं तो अखनी एक बरिस छोड़ दीती सुन तऽ जे हमर फर्ज बियाह में दिया लिया के से हम कऽ नहीं, देबू अहाँ ओसे बेसी कहू ना कथी जे हम बेटी की बियाह करै छी हमरा सहयोग चाही नहीं, नहीं। कर्जा वर्जा चाही हम देब 2 लाख रुपया के, बाज ना, कागज बना देबै ए सारू आ कैला हम तऽ मजाक मूड में रहै छी हम सीरियस में बात कर रहल छी ओते जे छलैया जमीन जथा सब दियाद के चलते अहाँके नाम केलक ना हाँ। सारू से वाला जमीन वापस सपना देखै छी हैं कि भांग खा के आयल छी अहाँ सब हे देख ले, भांग देख खाब अहाँ, ले। निशा कम करवा देबै अहाँ हम सब नहीं ए समझा दियो समझा दियो देख ले मूड रीना नीक खराब करब हमर। मेजमान बड़का धोखा दऽ रहल हो, केना बजे एखन हमरा चारि गो गवाहियो नहीं है जे केहन बात बाज छै तू न हो गवाही तऽ कोन संपत्ति के बात करै छी कोन आइ संपत्ति जे रहल? लिख कऽ देलकौ से संपत्ति एक मिनट अहाँ लिख के देने छी ना हाँ। सबूत हवा देखी तऽ सबूत कथी लए चाही हाँ चाही ना ऑफिस में जे लिखल कैसे यहाँ के नाम पर भेलै यहाँ कोनो आन बिरान थोड़बे छी आँय हमर जे है से कतबो के जे बहिन जमाई भेली हाँ, हाँ। तऽ सबूत ओहिमे कथी चाही देखियौ सारू हमर नाम पकड़ के जमीन ठीक है हम मान लिए हाँ वे वे हे तऽ पूछै छी उहे बात कहै छी तऽ सारू पागल है मूर्ख है कथी? है किसन का है फ्रीए में क्यों कह दे क्यों नाम पर जमीन हे देखू बर्दाश्त करे छी हकीकत जे बात है से बाजू नहीं तो हम बवंडर कर देब ए, अहाँ कुछो करू बड़बंडर करू बम फोड़ू हम कोनो फर्क नहीं देखो हम कहने छी मजाक में ले छी अच्छा ए नहीं, हम गे, तमाशा मेहमान कर छी। कैले एना झगड़ा करी हो कोई समझा दही ना दीदी कथू नहीं कहियो ने हम जा जो अपना अपना घर अरे बैठे हम नहीं सोचने छी साइड होके एहन गजदारी करते जा ना हो जो कथी कर है चाहिए कतऽ जेतै गाय अपना आँय? घर जो ना। तोरा ई अपना जान के अपन छोट बहिन छै तै जान के तोरा हंसा हम पूरा घी के घैला उझेल देलियौ आ केहन बेईमानमा शैतानमा भऽ गेलै जा। सारू इज्जतदार छी हैं इज्जतदार छी कहू ना हम तो कहू ना इज्जतदार तऽ छी हाँ। लेकिन अहाँ तऽ की कहू मुँह से काज से कर छियै। काम ना कुतवा को बौका कोनो जोग इज्जतदार छी ना तऽ इज्जत से वापस चलि जाउ सुन, बुझली ना मेहमान। नहीं तऽ बेइज्जती कऽ के पठायब हम मेहमान साथ कल जोड़ै छी गोर लगै छी जेठ भऽ कऽ देखी बहिन तोरो गोर लगै छी हाँ। लेकिन एगो बात कहै छियौ आइ अखन तू हमरा जे मजाक करै छै चारि गोरा सुनतौ तऽ थूक देत चारि गोरा जानी से हमरा थूक देत कथी के थूक देत देख बौआ हे, कहिया तो कह देले हमरा चारि गो के जना देख के बौआ सारा संपत्ति कऽ देने छी आ एना करबे तऽ हमसब रोड पर दीदी भीख मांगतो निमन ए, लगतौ एक मिनट एक मिनट हमरा कोनो बखेरा नहीं चाहिए अहाँके कोनो चीज के डाउट हवा तऽ पुलिस के बजा करू ए, जा ना होइ छौ देखी तऽ केना करे देख ले देखू सारहू छियै ने ताहि दुआरे इज्जत कर छी जते जमीन यऽ सब हमरा नाम पर करू नहीं तऽ ठीक नहीं है हमरे घर में आबि के हमरा धमकी आबै छी हम किया तोरा के कथी कहता है पकड़ के रख देब देख ले देख ले रीना हम ने चोर बजल हमरा घर वाला के मारे तो कैला जा छू मार, कैला? जमीन कैला को देलियो तोरा नाम पर कहता ए, कोन जमीन? कोन जमीन करू हमरा सही के मारब हां सही के मारब हां हम हो पिटबै हम हो नहीं छोड़बै हम निकल हम देखी जा निकाल रीना गे गे बेईमानी त भ गेलै देख त केना बजै हौ बेईमान शैतान ये कदिया ये गोर लगै छी हम दुनू परानी पूरे संपत्ति हम एकरा नाम के लिए हमर बहिन अथी होते बहिन जमाय आ अखनी नहीं दैया वापस नहीं करैया कोन जमीन बड नीक कैली दीदी बड नीक एकरा साथी हे होय के चाही बड नीक भैया हाँ हम तऽ नीक हमेशा छी की हाँ करिया हाँ नीक छी की तोरा तोरा घर कोनो काज होय हो हम नीक रहै छी कि नहि रहै छी हाँ तऽ कथी तब दोसर से नुकल के चलि गेलै चुप तो तो नहीं बात तो नहीं बात तोरा एहन लबरी का से जनते नहीं हटा में तो तोरा नाम पर हम केला करती बाहर गांव के कुत्ता से कह देती कोन कुत्ता यहाँ सबसे बड़का कुत्ता छी कुत्ता हाँ, कुत्ती दुनू कोइ। बड़ा कहै छलियै जमीन ओकरा नाम पर नहि कयने छी तऽ कैला ले ले भोक लागे कुत्ता जकाँ आई गे माई हमरा मूड़ी पर हाथ धके क्रिया खेलिए नहीं बोलू जमीन आ पैसा कतहु नहीं छी कहिने तऽ मौसा के नाम पर कोन जमीन है कहियो बाजू ना मुंह ने कथी है बकार बंद भ गेल बाज न तू हे बाजू ना सुनो हम छलियै अपना देव के लागी सोचने गाँव में लोकनी डोकनी सब है हम कहलियै कथी जे कनी जमीन किनबै गोलगप्पा के अलग से घर दुआर जे बना देबै तऽ ओकर पाइ के जमीन रहतै किछु हमहूँ सहयोग करबै तऽ छलियै जमीन किनने वो जमीन हम कहलियै अपना गाँव में केकरा नाम पर दियै नगरीता तगरीता फैल रहै तब हम जे है से मेहमान के नाम पर कऽ देलियै ओहे लेवला एलियै से बेईमानमा हमरा साय के उठा उठा पर गुंडी मौगी चुप तू एक लफ्ज नहीं बाजि सकै छै तू केहन छ तू एगो भाई पर विश्वास नहीं केला ऐ सारू पर विश्वास केला सारा धन संपत्ति सारू के नाम पर केला हमरा साथे भेलै कि ना तोरा साथे भेला नीक भेला बुझला ये हमरा हकल लो रही सब कना देलक केना केना काम ढोवा के भेलै हम बुझै छियै अहाँ के भैया भौजी बड़का गद्दार हवा डाइ नहीं डाइ नहीं मार देबै अभी एकरा हम कुछो नहीं बौआ गोर लगै छी एखनी हमरा ओते नहीं पछताओ अहाँ जते कमैलियै ने बुझियौ सब लुटा देलियै पूरा धन लुटा देलियै बौआ एखनी कना आइया ने तेरुआ दशा होइया हमरा बहिन चल यही सब सब सवित्री मौगी सब गाँव घर में बर्बाद भ जाए आ दोसरा के बर्बाद क दै है बर्बाद कऽ कऽ धो देल हमरा हे मेहमान ये गोर लगै छी दऽ दियौ ने जमीन लिख देबै आधा हम गोलगप्पा के नाम करबै आ आधा मेहमान के नाम करबै कोन मेहमान के नाम यहाँ तऽ कहै छी एक नंबर के बौका है बताबा किछो नहि बुझै यहाँ तऽ कहलियै रिलेशन नहि परिचाउ देखलियै एले ने औकात पाब ए एकेटा बात कहै छी हम कोन जमीन के बात करै छी अहाँ सब आँय? जे अहाँ के नाम पर कह देला आब सुन ले सब भंडा फूटे गेलै तऽ सुन ले हाँ, सुनाउ। गोलगप्पा जे 40-50 लाख कमैलै ओहिमे से जे 4 बीघा किनलियै वो बाड़ी गोरहा वाला खेत जमे कुछो हम एकरा नाम कैलियै कैला जे सुरक्षित रहतै कथी कहै छी है नहीं जानी छु जो ना गए मुँह चीर देबो तोने बेसी कथी चिरबे तोने बेसी भगाओ ना ई पकड़ू नहीं जाए नहीं जा निकाल धक्का मार के निकालू दुनू के लात मार के भीतर से इज्जत करै छी जा गद्दार छी हम ऐ, निकल, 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 निकल। नीक भलै जे भलै चल एकरे कहै है अनका धन पर चोरबा काने आय धन वो कर काने ई हकन लोरबा ऐ, कोनो ड्रामा करब हमरा घर से बाहर जलाइते बेमानी के लिए ने नहीं पता कहाँ के यही ना करू यहाँ भगवान देखा वाला है यहाँ के देह काम नहीं है ए, ए, कथी बाजै छी अहाँ यौ सारू जब अहाँ अपन भाई के नहीं भेलियै तऽ हमर की है आँय हमर की है चलि जाउ ऐसे जाउ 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 ना माफ करू बउआ ए कनिया सुन ना कहै 2-4 लाख रुपया के जरूरत पड़तो ना तो कहिया हमेशा रहबे करी अपना ला तो हम कैला ने कभी हम थोड़ा केना बेईमानी कइने छी दोसर सन के हमरा कहलकै कि केकरा कहलकै आ छोड़ू ना केकरो कहलकै चलू आ चल